हमरो खुशी ई भऽ गेल जे लोक हमरा हरदम कहैया, केओ नहि जानै छै जेपी के, जेपी गरीब छै, जे प्रकाश के अहाँके जाने तऽ वाला विदेश तक मे जाने वाला जी छै। विदेश तक में जाने वाला और जय प्रकाश के जाने वाला मैनेजर छै, जे मालिक तक छै कंपनी के। की कहऽ चाहबै मिथिला के लोक सब जे कहै छथिन जे मिथिला से बाहर जे जाइया नौकरी करे के लेल, ओ सिर्फ ड्राइवरीये करैया, ओ सिर्फ रिक्शे चलबैया, ओहन ओहन आदमी के, ओहन ओहन मानसिकता वाला व्यक्ति के की कहऽ चाहबै? अच्छा, अहाँके वीडियो जे देखै छी तऽ जी जी पूरा फैमिली के संगे जबरदस्त लगै छै। नीक रहै छै ओकरा। जबरदस्त। अहाँके एते देरी पहिले हम अहाँके गला मिललहुँ नहि, अहाँके। नहि, नहि। जेपी भाई, अहाँ कतऽ? जय जानकी। एखन हम दिल्ली में छी और हम देखाबऽ चाहै छी एखन अहाँ सबके जे पूरा मिथिलावासी कहै छथिन कि जे दिल्ली में, मुंबई में रहै छै, ओ ड्राइवरीये करै छै, रिक्शे चलबै छै। लेकिन हम एखन देखायब जे हमरा बगल में जे भैया छथिन, हुनकर नाम अखिलेश झा भैया नाम छनि और मधुबनी जिला के रहै वाला छथिन। और बता दी कि देश के सबसँ बड़का कंपनी जे छै यूनिलीवर क्वालिटी वर्क्स के एरिया मैनेजर छथिन। और हम एखन जखन एहिठाम मीटिंग छलै हन, हमरा जानकारी भेटल और एहिठाम एलहुँ हन, तऽ भैया देखते देरी हमरा चिन्ह गेलखिन और कहलखिन कि जय प्रकाश अहाँ छी, मिथिलासँ एलहुँ हन, हम अहाँके वीडियो देखै छी और खूब पसन्द करै छी। तऽ आउ, अपने सबके भैयासँ हम परिचय करबाबै छी जे मिथिलासँ दूर केना दिल्ली एलखिन और कोन रूपे एतेक बड़का कंपनी के मैनेजर बनलखिन, से पूरा भैया से बात कऽ कऽ सुनबाबऽ चाहै छी। भैया, सबसँ पहिले अहाँके जानकी न्यूज में स्वागत अछि। नमस्कार। भैया, जानऽ चाहब जे अपने मिथिलासँ छियै और मधुबनीसँ छियै। बिल्कुल। मधुबनी मिथिला के धरोहर मानल जाइ छै। केना मिथिलासँ एलियै और एतेक बड़का कंपनी में अपना एतेक बड़का पद अपने हासिल करिए? कनि अपने संघर्ष के बारे में, केना एतऽ तक पहुँचलियै, से कनि कहियौ। हम 2011 में दिल्ली एलियै। घर के मजबूरी के कारण एतऽ आयल रहियै। फेर 2011 से स्ट्रगल केनाइ शुरू केलियै। 12-13 में एक ऑपरेटर के रूप में डिस्ट्रीब्यूटर ला काज केलियै। फिर धीरे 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 कंपनी में अपन एक लिंक और अहाँ पर हम नीक केलियै। तो धीरे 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 आइ अहाँ सबके सामने में छी। तऽ की मतलब ई जे छै से ई की कहऽ चाहबै मिथिला के लोक सब जे कहै छथिन जे मिथिलासँ बाहर जे जाइया नौकरी करे के लेल, ओ सिर्फ ड्राइवरीये करैया, ओ सिर्फ रिक्शे चलबैया, ओहन ओहन आदमी के, ओहन ओहन मानसिकता वाला व्यक्ति के की कहऽ चाहबै? सिंपल सी बात छै कि ड्राइवरी या कोनो भी चीज छै, काज तऽ सबटा छोट या बड़का, सबटा काज काज छै। काज आ सबके जे चीज से जकरा कखनो ग्रोथ भऽ रहल छै ने, ओ ओकरा लेल बहुत महत्वपूर्ण छै। तऽ हमसब आज हिंदुस्तान यूनिलीवर में छियै और हिंदुस्तान यूनिलीवर में आइसक्रीम डिवीजन में क्वालिटी वर्क्स के आइसक्रीम छै। छै। एहिमे हमर बहुत सारा, लगभग बिहार से जे छै बहुत सारा वेंडर्स सब अबै छै, ओकर अपन बिजनेस छै। ओ आइ अहाँ देखलियै इंटरव्यू जे भेल छलै, सब किछु देखलियै, तऽ ओहिमे अहाँके कते लागल है। एकटा बीआरएस चारिटा बस के मालिक छै। बस। एकटा बीआरएस चारिटा बस के मालिक छै, तऽ ओ कते कमा रहल छै? कते कमा आ लोग कहते अरे वेंडर रोड पर रहै छै। रोड पर। लेकिन ओ रोड पर नहि, ओ हमरा लेल सबसँ बड़का चीज छै। ओ हमरा लेल सबसँ पैघ घरक सदस्य भेलै, एहन तरह के छै। ओ हमर बिजनेस दऽ रहल छै, हमरा कंपनी के बिजनेस दऽ रहल छै। तऽ ओ छै तऽ क्वालिटी वर्क्स। तऽ हम कहै छी सब अपन अपन हिसाब से चलै छै अपन और अपन। यहाँ एतऽ तक आबै के इएह रहै। तऽ भैया, मिथिला के आदमी जखन आबै छै, गाँव जाइ छियै कि नहि अपने? बिल्कुल बिल्कुल, जाइ छियै। छठि गाँव मे जाइ जाइ छियै, दीपावली मे रहै छियै गाँव मे, बहुत मजा आबै छै। अहाँके वीडियो जे देखै छी तऽ जी जी पूरा फैमिली के संगे जबरदस्त लगै छै। नीक रहै छै ओकरा। जबरदस्त। अहाँके एते देरी पहिले हम अहाँके गला मिललहुँ नहि, अहाँके। नहि, नहि। जेपी भाई, अहाँ कतऽ? कतऽ, सही। और इन्फॉर्म जहन भेल तऽ और हमरो लेल प्राउड के बात छै। और एखन हमर पूरा ऑफिस के जतेक स्टाफ छै, सबके हम कहलियै कि ई हमर क्षेत्र के सबसँ बड़का क्रिएटर और यूट्यूबर कहियो, न्यूज एंकर कहियो, जे कहियो से छथिन और हम ओ हमरा संगे भेंट केलथि है और हमर कंपनी के बारे में देखलखिन है, मीटिंग वगैरह सब भी देखलखिन है और वो अपना वीडियो में अपलोड करथिन। रियली बहुत प्राउड के बात छै और नीक, बहुत नीक। तऽ देखलियै अपने सबके, एखन अखिलेश भैया से हम मिललहुँ हन। हमरो खुशी ई भऽ गेल जे लोक हमरा हरदम कहैया, केओ नहि जानै छै जेपी के, जेपी गरीब छै, जेपी के जे जाने वाला छै सब ड्राइवर किस्म के आदमी छै। देख नहि, लियौ नहि। जे दिल्ली एलियै हन आ जखन एहिठाम एलियै, भैया से हमरा कहियो संपर्क नहि, कहियो जान पहचान नहि, और देखते देरी भैया चिन्ह गेलखिन और कहलखिन जे जयप्रकाश छै। तऽ देख लियौ, जयप्रकाश के जाने वाला ड्राइवरे नहि छै, रिक्शे नहि चलबै छै, जयप्रकाश के अहाँके जाने तऽ वाला विदेश जी। तक मे जाने वाला जी, छै। विदेश और तक में जाने वाला और जयप्रकाश के जाने वाला मैनेजर छै, जे मालिक तक छै कंपनी के, जे हजारों के संख्या में लोक सबके रोजगार तक सेहो दै छथिन। तऽ आइ बहुत खुश छी भैया, हम अहाँ से मिललहुँ हन। हम चाहब कनि हमरा माथा ठोकि कऽ आशीर्वाद दियौ अरे, भैया, अरे, अरे। ताकि हमहूँ एकदम, मिथिला में अहाँ- रहै छी और मिथिला के सेवा अहाँ करै एनाहे- छी तऽ आगू बढ़ि अहाँ एनाहे सकिए। तरक्की करबै, जी। एनाहे 1 से 21 करियौ, देखल। एनाहे एकदम जबरदस्त, बहुत नीक, बहुत। तऽ देखलियै अपने भैया से मिलबेलहुँ हन और एनाहिते जे मिथिला के आदमी जे मिथिला छोड़ि कऽ दिल्ली में परदेश में रहै छथिन और कोन रूपे अपन पहचान बनेने छथिन और कतेक ऊँच ऊँच पद पर छथिन, हुनका सबसँ और अहाँके बातचीत कऽ कऽ सुनायब। ताबे तक चाहबै वीडियो के शेयर कऽ दिअ। आइ हम बहुत खुश छी दिल्ली में, कियाकि कहू हम एलहुँ हन तऽ पहिल बेर एहन भेल हन जे कतहु बिना जानकारी के गेलहुँ हन और हमरा देख कऽ चिन्ह जेता और अखिलेश भैया चिन्ह गेलथि हन। आइ हमर खुशी के ठिकाना नहि यऽ, ताहि अहाँके दुआरे सब ना। चिन्हैये जी जी और मन गदगद भऽ जाय। तऽ चलू, शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।